जय मिथिला, हम छी ललित नारायण झा और अपने लोकनिके स्वागत कर रहल छी। एखन बेनीपट्टीके ई मुख्यालयके बूथ छै और जेनाकि अपने सब जनै छियै जे नगर निकायके चुनाव जे दू चरणमे भऽ रहल छै, प्रथम चरणके आइ मतदान छै, 18 तारीख छै आइ। और मधुबनीके 4टा नगर पंचायत, हालाँकि बेनीपट्टीके अगर बात करी तऽ ई नवगठित जे छै से नगर पंचायत छै और एहिठाम पहिल बेर नगर पंचायतके चुनाव भऽ रहल छै और 3टा पदके लेल जे छै से चुनाव ओहिमे भऽ रहल छै। मुख्य पार्षद, उप मुख्य पार्षद और वार्ड पार्षद, 3टा ई वी एम छै और एहिठाम 2टा बूथ जे छै से बनायल गेल छै, एकटा बूथ नंबर 13 और एकटा 13 ए। तऽ कुल मिलाकऽ अगर बूथ नंबर 13के अगर दायाँ भागके बात करी तऽ 751टा मतदाता एहिठाम छथि और जाहिमे एखन तक 9 बजे तकके जे आउटकम हमरा सबके भेटल है ओ 73टा एहिठाम मतदान भेलैए, जाहिमे 47टा पुरुष और 26टा महिला। तऽ एकर जे दोसर छै बायाँ भाग छै ताहिठाम 748टा कुल मतदाता छै, जाहिमे एखन तक 9 बजे तक 96टा वोट एहिठाम पड़लैए, जाहिमे सँ 57टा पुरुष आओर 39टा महिलाके एखन तक जे छै से वोटिंग भेलनि हेँ। एहिठामसँ जे छै से बड़ा विधिवत रूपसँ सिक्योरिटीके अगर बात करी तऽ एहिठाम किछु पैरामिलिट्री, बिहार सरकारके एस टी एफ कहि सकै छी, एहिमे रैफ के एहिठाम किछु जवानके देख रहल छी। एहिके सङ्गे सङ्गे बिहार पुलिस के सेहो एहिठाम जवान सब छथि आओर 2-3 लेयरके सिक्योरिटी छै। एहिठाम जे प्रशासनिक लोक सब छथि से पूर्ण मुस्तैदीके सङ्ग एहिठाम छथि आओर एहिके बाद जे सब गोटा आबि रहल छथिन हुनका लोकनिक फोटो एहिठाम सेहो लेल जा रहल छनि। हुनकर जे पहचान पत्र छनि ओकरा सङ्ग सङ्ग जे छै से एहिठाम हुनकर फोटो आइडेंटिटी अर्थात वीडियो आइडेंटिटी मोबाइलमे लऽ कऽ ताहिके बाद जे छै से फेर हुनका एंट्री देल जा रहल छनि। तऽ कुल मिलाकऽ एहिठाम जे भोरका एखन एक सवा घंटाके जे स्थिति छै से बहुत सन्तोषप्रद छै। लाइन देख सकै छियै अपने जे अलग अलग जे बूथ छै 2टा, ओहि दुनू बूथपर अलग अलग लाइन लागल छै, पुरुष महिला सभक लाइन एहिठाम लागल छनि। आओर बेनीपट्टी पहिल बेर मतदान कऽ रहल छै नगर पंचायतमे, तऽ कनेक उत्साह जे छै से एहिठुनका लोकके लेल सेहो छनि। हालाँकि बहुत डिले भेलै एहि इलेक्शनके, अक्टूबरेमे भऽ जेबाक चाही छलै, लेकिन तकरा बाद जे न्यायालय किछु न्यायिक प्रक्रियामे ई चीज फँसलै, ताहिके बाद कनिक डिले भऽ गेलै। हालाँकि मधुबनी नगर निगम आओर सहरसा नगर निगमके एखनो चुनाव जे छै से लटकल छै, ओकरा तेसर फेजमे करायल जेतै, लेकिन ई शुरुआती जे मतदानके रुझान छै ओ देख सकैत छियै जे एकटा बूथपर 751 आओर एकटा पर 748, दुनूमे सँ एकटा पर 73 आओर एकटा पर 96टा मतदान भेलैए। आओर एहि लगैए जे एहि सालके सबसँ अधिक कुहेसवला, सबसँ अधिक धुनिवला ई दिन छै। हाथ हाथ नहि सुझै छलै आओर लगभग एखन 9:40 भऽ रहल छै, तकरा बादो जे छै से रोड फ्रेश नहि भेलै, साफ नहि भेलैए पूरा। लेकिन तत्पश्चात एहिठाम लोकसभ जे छै से हुनका लोकनिक एहिठाम उत्साह छनि। रवि दिन छै तऽ तेँ बहुत रास कामकाजी लोकसभ आइ छुट्टीपर छथि, जे मधुबनी या आसपासके जगहपर जाकऽ, दरभङ्गा कतहु जाकऽ काज करैत हेतथि, तऽ तिनको सभक आइ छुट्टी छनि। आओर ग्रामीण क्षेत्र गाँवसँ जे छै से छोट डेवलप होइत शहर जाहिठाम नगर पंचायत करायल जाइ छै, तऽ कुल मिलाकऽ एहिठुनका लोकसभके लेल सेहो ई एकटा उत्साहवर्धन करैवला दिन छनि जे ओसभ अपना आपके ग्रामीण क्षेत्रसँ जे छै से लघु शहरीय जे प्रणाली छै, जे व्यवस्था छै, ताहिमे अपना सबके देख रहल छथिन। तऽ एहिठुनका कुल मिलाकऽ जे स्थिति छै से बहुत सन्तोषप्रद छै। आओर कोनो दोसर बूथपर सेहो हमरा सब चलै छी आओर ओहिठामसँ ओहिठुनका जे स्थिति छै तकरा लऽ कऽ अपने लोकनिक सोझाँ अबै छी। चली हमसब कोनो दोसर बूथके दिस जाकऽ एहिठुनका की केना वस्तु स्थिति छै तकरा हमसब देखैत छी।